हेलो हँ खुश रह खुश रह जुड़ायल रह जुड़ायल रह हँ गै किछु नहि करै छियै तोरा एगोटा जाइ छै ओहि टोलके तऽ कहलखिन की जे काकी किछु बौआ लए देबै तऽ दियौ हँ हँ तऽ लगेमे डेरा छै हँ हमरे बौआ लगमे डेरा छै हँ तऽ उएह कनि तोरा मोटरी चोटरी कनि बन्है लए बैसलियै हँ सेहनतावला चीज एते एते दऽ दै छियै हँ हँ नेने जेतै आ बौआ कहलकै हमर जे आम पकतौ ने तऽ तखन एबौ तऽ 10टा पाकल आमो खायब आ हमरो कहलकै जे तूहों अबिहँ हँ हँ सेहनतावला चीज तोरा दऽ दै छियौ हल्लुक हल्लुक मोन छौ ने अपन मझिली मैयाँ तते मोटरी बान्हि देथिन जे दोसर बेर जायवला कहबे नहि करै कहथिन बच्चा कहिया जेबै तऽ नहि काकी एखन छियै सएह मोन पड़ि गेल कहलियै चरौरी अदौरी ईसभ तऽ तोरा भारी नहि ने हेतै हँ अपने सोचबाक चाही ने जे जे छै अपने लोक रहै छै तोरा दुनिआँके समान तऽ कहलियै कि जे हल्लुके हल्लुके वला एते दऽ दै छियै सेहनतावला हँ हँ बच्चा सब ठीक छौ झाजी ठीक छथुन हँ तऽ एगोटाके पकड़ि कऽ बच्चाके अनै छै कनि उएह दऽ एतै हम तोरा निचेनसँ गप करै छियौ हँ कनि पठा दै छियै तखन निचेनसँ हम करै छी।